ई मिथिला है बाबू, और तोहर मिथिला में कोई गुंडागर्दी नहीं चलेगा। यहाँ पे प्रेम चारा और मधुरता ही चलेगा, वही चलेगा। और यदि तुम सोचोगे कि हमारे पास ये है वैसे है, कुछ भी गा देंगे, वो नहीं। बकंदे भाई के खुल्लम चैलेंज कर रहल छियै, माफी तऽ मांगऽ पड़तौ तोरा, चाहे तू जे कऽ ले। और वही दुआरे मौका नहीं जाए दऽ रहल छै कि यदि ओहि कलाकार के, गायक और गायिका के हम मौका दऽ दिए स्टेज पर, यदि पब्लिक पसंद कऽ देलकै ना, तऽ अगिला बेर से जेहो हमर मिथिला के नाम पर रोजी रोटी आ दूध रोटी आ दालि भात चलि रहल है, बंद भऽ रोटी, ओहो बंद में। धोती कुर्ता का ट्रेंड लाबऽ वाला हम छी। तऽ जेना लागि रहल है कि हुनकर पिताजी जे छलखिन है, jeans T shirt, jeans T shirt पहिन कऽ घुमै छलखिन। साथ में मिथिला जवान छथि और हिनकर वीडियो में पादे भाई आइ काल्हि आबै छै। पादे भाई के छथिन पता नहि, नहि चलैया। पादे भाई अपने मिथिला में किनका कहै छियै? तऽ सबसँ पहिले अहाँके जते भी दर्शक देख रहल छथि, तऽ हुनका सबके हम मोहनजी चौरसिया मिथिला जवानसँ हार्दिक अभिनंदन और वंदन कऽ रहल छी। और दरअसल पादे भाई जिनका हम कहि रहल छियै, ओ पूरा मिथिलावासी समझि रहल छथिन कि किनका ई पादे भाई कहि रहल छै। नाम इनडायरेक्टली एहि दुआरे लऽ रहल छियै, किएकि मिथिला जवान अपना जुआसँ यदि ओकर नाम लऽ लेतै ने, वायरल भऽ जेतै। वायरल भऽ जेबे करतै। अभी तऽ सिर्फ मिथिलाके जानै छै और मिथिला जवानके तऽ पूरा यूपी, बिहार, झारखण्डमे क्रेज छै। तऽ जाहिर सी बात है, ताहि दुआरे ओहन तुच्छ आदमी सबके एहि मुँहसँ हम नाम नहि लिअ चाहै छी, जे इंसान हमरा मिथिला मैथिलीके लऽ कऽ अनाप शनाप एकदम बरगलल तरहके बात करत, ओकरा हम इएह प्रकारसँ कहबै। बाँकी अहूँ समझि रहल छियै कि हम किनका कहि रहल हम छियै। ई पूछऽ चाहै छी ते हमर बाबा छलथिन, ओ जींस टी शर्ट पहिनै छलथिन की? देखियौ देखियौ, हम उएह बात पर कहने रहियै ने कि पादे भाई कहि रहल छै कि मिथिला में धोती कुर्ता का ट्रेंड लाबऽ वाला हम छी। तऽ जेना लागि रहल है कि हुनकर पिताजी जे छलखिन है, jeans T shirt, jeans T shirt पहिन कऽ घुमै छलखिन है, तऽ उएह हाफ पेंट, हाफ पेंट में घूमै छलखिन। आ पता नहि हाफ पेंट पहिने छलखिन है कि की पहिने छलखिन है, उएह ओकरा पता हेबाक चाही। अब सोचियौ, ई कते बड़ा दुख के बात छै। लेकिन अभियो कुछ मिथिला मैथिली के ठिकेदार सब ना चुप छै, जातिवाद के आड़ में आबि कऽ चुप छै। जे अपना आपके कहै छै ने कि हम मिथिला के बहुत बड़ा नाम कऽ रहल छी, मिथिला के लोग काम कऽ रहल छी, तो तमाम लोग ना जातिवाद के आड़ में ई पादे के ऊपर एपिसोड नहीं कऽ रहल छै और डर से ना ई पादे के ऊपर वीडियो नहीं बना रहल छै। आ हम तऽ भाई एकदम है कि हम जकरा कहि देलियै तऽ कहि देलियै, विरोध हेतै तऽ हेतै। और पादे भाई के खुल्लम चैलेंज कऽ रहल छियै, माफी तऽ मांगऽ पड़तौ तोरा, चाहे तू जे कऽ ले, बस। मतलब हुनका एतबी गलती छलै, ओ कहलखिन कि ट्रेंड आने वाला हम छियै, दुआरे हुनका से माफी मनवा लेबै। मिथिला के आदमी एते बड़का आदमी से यौ। एते बड़का आदमी, कते बड़का आदमी छै यौ? मिथिला में बहुते बड़का आदमी गली के कुत्ता जानै छै? गली के कुत्ता। ओ तऽ कहै छथिन मिथिला के हमही अरे छी, हम आन की बान शान। कहलहुँ अहाँके, यदि आइ 20 साल से ओ प्रोग्राम कऽ रहल छथि, तऽ कते आदमी हुनका फॉलो कऽ के रखने छनि? कहलखिन मिथिला में हमरे दुआरे सब कलाकार के नाम। अच्छा, कहावत में की छै कि झोरी में झैट नहीं आ सलाई में डेरा हैं हैं, तऽ अकर कुछ छै नहि। आ मिथिला में ई तऽ इहो कहि रहल छै, हम ओकरा हम बना देलियै, ओकरा हम बना देलियै। अरे एकर सबके चरित्र सब सुनबै ने सरकार, बहुत जल्द तऽ कहलहुँ एक एक टा के एक्सपोज हम करऽ वाला छी। ई सब ना जातिवाद के आड़ में आबि कऽ जब कोई कलाकार मंच पर प्रोग्राम करऽ जाइ छै ना, तो ओकरा कहै छै कि तुम अपने नाम से टाइटल हटा लो, अहाँ अपना नाम से अपन टाइटल हटा लिअ। अब मतलब बताउ। कुमारे रह दियौ, अहाँ मंडल छी, अथी महंतो छी या झा छी, ओ हटा लियौ। नहीं नहीं नहीं, झा मिश्रा चलते, झा मिश्रा चलते, लेकिन और जाति के यदि अहाँ छी ना, तऽ ई पदवा के कहना छै कि अहाँ अपना नामसँ टाइटल हटायब ने तऽ बहुत सुन्दर लागत। बारे भरोसे वाले ऐसन ऐसन ढोलकिया सबके के मोजर देतै यौ? मतलब कहै चाहै छियै मिथिला मे जातिवाद एखनो छै? केना नहि जातिवाद छै, केना नहि जातिवाद छै? मिथिला रत्न, मिथिला विभूति जे विद्यापति समारोह में जे बटाइ छै, ओहिमे झा मिश्रा, झा मिश्रा, झा मिश्रा, यानी 99% सिर्फ झा मिश्रा ही के सम्मानित कयल जाइ छै। और कोई जाति में कलाकार नहि छै यौ, या क्वालिटी या क्वांटिटी नहि छै, या ओकरा पास सुर नहि छै, या ओकरा पास ताज नहि छै। एकरा सबसँ ने कई गुना ज्यादा सुर ताज छै, लेकिन कहलहुँ तऽ जातिवाद, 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 ठीक छै? मतलब जातिवाद एहिमे मेन दोषी ते राधेये भाई थोड़, मतलब पादे भाई थोड़बे छथिन, और आदमी छथिन? देखियौ देखियौ, हम एहिमे पादे के दोषी कहाँ दऽ रहल छियै? एहिमे सबसँ बड़ा दोषी हुनका दऽ रहल छियै जे प्रोग्राम के ऑर्गेनाइज कऽ रहल छथि, जे विद्यापति समारोह जे अभिभावक गण सब करवा रहल छथि, देखियौ प्रोग्राम तऽ बुक जब होइत हेतै तऽ एकरे सब लए रिपोर्ट आबैत हेतै ने यौ, एकरा सबसँ पूछैत हेतै ने कि अहाँके मिथिलामे कोन कोन कलाकार सब छथि जे बहुत सुन्दर गाबै छथि। तऽ हिनका सबके सिर्फ झा मिश्रा ही देखाइ छनि आओर कलाकारके तऽ नजर नहि आबै छनि, कियाकि आँखिमे मोतियाबिन छाड़ने रहै छै हम ने। एकटा बात आओर अहाँसँ पूछऽ चाहब। जी, पूछू। भारत रत्न तऽ मिलै छै, सब बुझै छियै, ततऽ मिलै छै, मिथिला रत्न ते दै छथिन यौ? मिथिला रत्न के ई सब खेलौना बना देलखिन है। अपने मिथिला रत्न बना लेलखिन। एकदम खेलौना बना देलखिन है। जे बटनाहार सब छथि ने, पता नहि ओ कोन तरीका से मिथिला रत्न बांटे छै। हमरा तऽ इहो सुनाय में आयल कि बहुत बहुत कलाकार सब जे छै जो पैसा दऽ दऽ कऽ मिथिला रत्न मिथिला विभूति प्राप्त कऽ रहल छै। सबूत हम इकट्ठा करऽ में लागल छी, सबूत जभिये हमरा लग आयत बढ़िया तरीका से तो बिल्कुल तरीका से मिथिला जवान पर सबके एक्सपोज कयल जेतै, कियाकि मिथिला हमर धरोहर है और मिथिला रत्न और मिथिला विभूति के एहि प्रकार से मजाक नहि उड़ायल जाइ छै श्रीमान। अब सोचियो, आ ई प्रकार से खेलौना बना देलकै ने, जेकरा मन तकरा मिथिला विभूति दऽ दै छै, मिथिला रत्न दऽ दै छै। अरे भाई, आइ के डेट में सब अपना आप के मिथिला रत्न और मिथिला विभूतिये तऽ होइ छथिन, तते कलाकार। सब मानि रहल छै। आब बजियौ जेकरा कुछ नहि पता छै। आब एगो बात बताउ कि ककरो अहाँके दूगो गाना बाजि गेलै, 2 मिलियन 4 मिलियन चलि गेलै तऽ बुझै छी कि हम स्टार बनि गेलहुँ हेँ, छै ने? मगर ई कन्ना बाँटि रहल छै मिथिला रत्न, हमरो समझसँ फाजिल है। मगर जे भी मिथिला रत्न बाँटनाहर सब छी, एक बार अहूँ सब सोचियौ विचारियौ कि अहाँ सब कोन कलाकार के मिथिला रत्न और मिथिला विभूति से सम्मानित करऽ जा रहल छी, कि ओ कलाकार ओ चीज के योग्य अछि या नहि अछि, बुझलियै ने? तऽ आइ इएह सब भऽ रहल छै सरकार। मतलब कहै छै जेतना मिथिला जवान छला हिनकर तऽ नाम छै कि मिथिला रतन और मिथिला विभूति जातिवाद पर मिलै छै। एकदम। खाली ब्राह्मण के मिलै छै, दोसर जाति के नहि मिलै। हमरा लागि जे रहल है ने 99% इएह भऽ रहल छै। नहि तऽ एगो बात बताउ यौ कि भारत रत्न सब छै, पद्मा विभूषण, पद्मा विभूषण सब छै। आब एगो चीज समझियौ, यदि ओहि चीज के लोग महत्व नहि देतै, ओकर वैल्यू नहि देतै, तऽ फेर लोगके जे मिलतै तऽ ओकरा सम्हारि केना पेतै? आइ कतौ ए हमहूँ मिथिला रत्नसँ सम्मानित छी, हमहूँ मिथिला विभूतिसँ सम्मानित छी, अरे ई कोनो तरीका भेलै? ओकर वैल्यू बढ़ैयौ, जाहिके लेल पाबऽके लेल ओहि कलाकारके मेहनत करऽ पड़ै कि हँ मिथिला रत्नके वैल्यू की छै। हँ, मगर अहाँके अपन बातचीत भऽ रहल है, बहुत सुन्दर हँसी, हँ चलू ने ठीक छै, अगिला बेर, अगिला बेर अहीँके देब, अहीं छियै, अहीं छी, अहीं मिथिला रत्न, अहीं मिथिला रत्न, अहीं मिथिला विभूति, सब कुछ अहीं छी, बुझलियै? तऽ ई सब ड्रामा भऽ रहल छै और ई सब जे ड्रामा कऽ रहल छथि ने, हुनका सबके बहुत जल्द एक्सपोज हम करबे करब। आ साथ साथ बहुत लोग तऽ हमरा ई कहता कि अहाँ जातिवाद कऽ रहल छियै, बुझलियै? लेकिन हम जातिवाद कऽ नहि रहल छियै। जे हमरा देखा रहल अइ ने और जे लोग हमरा कहि रहल अइ ने, एक कते एविडेंस लेब यौ, कते स्क्रीनशॉट के प्रूफ लेब अहाँ, जाहिमे चिल्ला चिल्ला के कहै छै कि ई कलाकार हमर कैरियर खराब कऽ देलक, जाहिमे चिल्ला चिल्ला के कहै छै एहि कलाकार के मिथिला रत्न मिथिला विभूति नहि मिलबाक चाही, तैयो अहाँ बाँटि रहल छी। हम एकटा बात आओर पूछऽ चाहब, बहुत एहन स्टेज संचालक छथिन, अहीं तो नहि छलियै ते तो होइ छथिन नाम तऽ टाइटल हटा लेले, बहुत एहनो संचालक छथिन ते तो होइ छथिन टाइटल हटा स्टेज पर ओता लऽ जाइ छथिन, चढ़बै नहि छै। देखियौ बात उएह घुरि फिर कऽ उएह टा आबि रहल छै। सिर्फ मिथिलामे कुछ ऐसन कलाकार छै जे अपना आपमे बहुत बड़ा बाहुबली समझै छै और ओ सिर्फ तऽ सिर्फ ओ नवयुवक कलाकारके देखऽ नहि चाहै छै। किया नहि देखऽ चाहै छै? कियाकि ओकरा पता छै कि हमर औकात कतऽ तक अइ। ओ समझि रहल छै कि हमर जिंदगी अब कहाँ तक जा रहल अइ और ओहि दुआरे मौका नहि जाय दऽ रहल छै कि यदि ओहि कलाकारके गायक और गायिकाके हम मौका दऽ दियै स्टेज पर, यदि पब्लिक पसन्द कऽ देलकै ने तऽ अगिला बेरसँ जेहो हमर मिथिलाके नाम पर रोजी रोटी आ दूध रोटी आ दालि भात चलि रहल अइ, बंद भऽ रोटी ओहो बंद भऽ जायत, खेनाइ पिनाइ बंद, एकदम बंद भऽ जायत, रोड पर आबि जेतै। ताहिके वजहसँ ने ओ कलाकार सब ने छोट छोट कलाकारके ने मौका नहि दऽ रहल छै श्रीमान। लेकिन हमसब लागल छियै, अहाँ एहन एहन भाई सब आइ ओ तमाम कलाकारके, जे कोइ कलाकारके कोइ देखऽवला नहि छै, जे कोइ कलाकारके कोइ उंगली पकड़ि कऽ लऽ जायवला नहि छै, खुलेआम साथ कहि खुलेआम वीडियोमे कहि रहल छी, ओकरा साथ मिथिला जवान हमेशा खड़ा छै। डायरेक्ट हमरा मैसेज करू यदि अहाँके कोनो तकलीफ भऽ रहल अइ, अहाँके समर्थनमे हम खड़ा रहब जब अहाँ सही छी तब। तऽ ओहन कलाकार के साथ में हमहूँ छी। एकदम एकदम। कोनो जाति हो, जातिवाद नहि, कलाकार मिथिला के नाम रोशन करथिन। एकदम, एकदम। कियो हेतै हुनका स्टेज पर चढ़बै छै या कियो स्टेज पर साथ उतारि दै छै, हमहूँ साथ। आइ कहि रहल छी सरकार कि यदि मिथिला में पैर के जगह हाथ खींचऽ वाला रहितै ना तऽ मिथिला में बहुत ऐसन कलाकार छै जेकरा लोग इंटरनेशनल लेवल पर आइ देखतै, बुझलियै ना? लेकिन लोग फल्लामा आगू केना बढ़ि जेतै हौ, फल्लामा तऽ एना बढ़ि गेलै हौ, फल्लामा तऽ एना बढ़ि गेलै, चिल्लामा ई कऽ लेलकै। अरे आधा बढ़ा देतै तऽ अहाँ तऽ पहुँच रहत, अहाँ हमरा आधा बढ़ा देबै तऽ अहाँ हम पूछब। नहि हमरे नहि नाम है। नहि नहि ना, उएह चीज छै ने, मगर लोकके मोनमे भरम छै तऽ ओ भरम बहुत जल्द हम तोड़ऽ वाला छियै। बाँकी देखैत रहियौ, मिथिला जवानके माध्यमसँ एक्सपोज हेबे करतै बहुत जल्द। मिथिला जवाने बीचमे मिथिलामे बहुत सामान पर वीडियो बनेलथिन अश्लीलतो पर बनेलियै बहुत मिथिला के जायत अहाँ रेलबो केलियै यऽ। जरूर जरूर। की बुझाइया मिथिलामे अश्लीलता बंद भऽ जेतै? देखियौ, बंद से तऽ सामनेमे अहाँके उदाहरण देखाय आबि रहल अइ, कियाकि जे अब आइसँ 2 साल पहिले कोइ भी कलाकार, चाहे ओ मिथिलाके होइ या भोजपुरीके होइ, कोइ भी कोइ बहनके नाम पर गाना गाबि देलकै, जुलिया पुलिया पुजिया फलना चिलना करै छलैया, कऽ रहल छै आब कोइ नहि ने कऽ रहल छै। हैं, आब बहुत मिथिलोमे एहन कलाकार छलै जे ओपन गाना गाबै छलैया, खुलेआम तो सब समाज तो खुलेआम गबै छलै, मगर आब सुधार भेलैया ने। मगर अच्छाइके आबऽमे थोड़ा वक्त लागै छै, समय लागै छै, मगर धीरे धीरे ओ मतलब सुधरि जेतै। सुधरतै, सुधरतै, जरूर सुधरतै, जरूर सुधरतै। आ नहि सुधरतै तऽ हम अहाँ सब भाई किया छियै सुधारऽ के लेल? सुधारि देबै मिल, सुधारि दे एकदम एकदम। हमेशा हम कहैत रहै छियै ई मिथिला है बाबू, और तोहर मिथिला में कोई गुंडागर्दी नहीं चलेगा। यहाँ पे प्रेम चारा और मधुरता ही चलेगा, वही चलेगा। और यदि तुम सोचोगे कि हमारे पास ये है वैसे है कुछ भी गा देंगे, वो नहीं बकसने वाले नहीं है बॉस। ठीक, अश्लील गाओगे, जिस भाषा में तुम गाओगे उस भाषा में तुमको हम जवाब देंगे, चाहे तुम्हें जो लगे। हमारा कहना एक ही है कि यदि तुम्हारे माई माई है, यदि तुम्हारे बहन बहन है, तो तुम औरों के माई बहन का इज्जत दो, और यदि तुम नहीं दे सकते हो तो रेल के बेल बना देंगे हम। और ते ओहन दर्शक छथिन, ते ओ गीत ते चौ ते सुनै छथिन, डीजे पर बजबै छथिन, हुनका की संदेश देबै? देखियौ, आब हरेक जगह जब धान के खेती होइ छै तब ओहिमे खेत में एगो बागर होइ छै, होइते छै। और हरेक समाज में कुछ न कुछ 2-4 गो बागर होइते छै। जेकरे माय बहिन डीजे पर लहंगा उठा कऽ नचैत हेतै ने, उएह सब एहन एहन तमाम अश्लील गाना सुनै छै। और एगो अहूँ समझ सकै छियै कि बुराइ जल्दी लोग पर हावी करै छै, हावी होइ छै। लेकिन अच्छाई के हावी हुआ में थोड़ा समय वक्त लगै लगै छै, समय लगै छै। लेकिन कहावत में छै कि सत्य पराजित कभी नहीं हो सकता है। विचलित कर सकते हो, परेशान कर सकते हो, मगर पराजित नहीं कभी कर नहीं कर सकते हो। एक न एक दिन सत्य का जीत होवे करेगा और हमारे पूरा मिथिला बिहार से अश्लीलता मुक्त होगा और करके रहेंगे हम सब। तो आप की बुझे पादे भाई ते छथिन हमर अहाँ ते ओ स्टेज पर धोतिए कुर्ता पहिर जाइ छथिन, ते आप जींसो टी शर्ट पर। हम तऽ कहऽ चाहबनि तमाम ओहि कलाकार के, यदि अपने लोकनि इंटरव्यू देख रहल छी, यदि तनिकबो शर्म हैत तऽ पादे भाई के साथ अहाँ स्टेज प्रोग्राम नहि करब। जाहिर सी बात छै, एहि दुआरे नहि करब कियाकि जे इंसान कहि रहल छै मिथिला के धरोहर के हम अनलहुँ हेँ, जे हमर पूर्वजो मिथिला में धोती कुर्ता पान मखान प्रचलित छै, ओहे पर मिथिला के नामे छै, नामे छै, और धोतिए कुर्ते पर मिथिला के पहचानले जाइ छै। पहचानले जाइ छै। और ई पदवा कहि रहल छै हम अनलहुँ। हम अनलहुँ हेँ, तऽ तनिकबो कलाकार के शरम हेतनि तऽ हिनका साथ प्रोग्राम नहि करता, गलत और होइ छै। नहि करता और नहि करती। आ यदि प्रोग्राम करता तऽ मिथिला जवान पूर्ण रूपसँ ओहि कलाकार के बहिष्कार और विरोध करत और करैत रहत। एकटा सवाल और पूछब, पादे भाई की गलती कहलथिन? या नवता में तऽ उहे धोती कुर्ता पहिरै छथिन। देखियौ, पादे भाई केना नहि गलती कहलखिन हेँ? यौ, कहि रहल छै कि ट्रेंड हम ही अनलियै। ट्रेंड के मतलब समझै छियै की होइ छै? यानी घर घर में जे चीज, घर घर में जे चीज पेन्हल जाइ छै, या धोती कुर्ता आइ से पेन्हल जाइ छै यौ। ओ तऽ हमर परबाबो सब पहिरै छथिन, हुनको परबाबा छै, दादा दादा सब पहिरै सब छथिन। पेन्हल छलखिन हेँ ने, कियाकि मिथिला के पहचाने छै धोती कुर्ता पान मखान, ऐं? और ओ कहि रहल छै हम ही अनलहुँ हेँ। हम पादे पादे घर में नहि पहिरै छथिन तऽ। अरे देखियौ, ई सब मूर्ख चपाट जकाँ बात करै छै, बुझलियै? एकरा सबके ई बुझै छै ने कि हम बड़ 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 कऽ लेब तऽ सबसँ बड़ा हम जीनियस हमही छी, तऽ ओकरासँ बड़ा जीनियस हम अपने तऽ छी। वायरल होइला ई बात बाजने हेथिन तऽ। अरे ओ सब उएह छै, उएह कहानिये छै। अहाँके की कहलहुँ, शुरुए में कहलहुँ ने कि गली के कुत्ता जानै छै नहि ने जानै छै। तो यदि 2-4 गो और आदमी के जानबाबऽ के लेल ने ई सब कंट्रोवर्सी जानि बुझि कऽ करै छै, और एहन एहन आदमी सबके ने हम ढूँढि कऽ निकालैत रहै छियै। कंट्रोवर्सी करऽ वला के साथ हम और बड़का कंट्रोवर्सी करै छियै। और यदि गलत अहाँ छी तऽ छी, यदि अहाँ सही छी तऽ कोइ दिक्कत नहि, डंका के चोट पर कहियौ हम सही छी, हैं? और यदि अहाँ गलत छी तऽ एहि चीजके एक्सेप्ट करू कि हम गलत छी, चाहे कोइ भी रहै, छै कि नहि छै। बस जाइत जाइत मिथिलावासी के संदेश देबनि। देखियौ, जाइत जाइत मिथिलावासी के हम इएह संदेश देबऽ चाहबनि कि जते भी लोकनि ई वीडियो के देख रहल छी, यदि अपने लोकनि के गाँव में समाज में अश्लील गाना बाजि रहल अइ तऽ जरूर ओहि पर अहाँ पूर्ण विराम लगाउ, बहिष्कार करू। और यदि तब पर भी अहाँके बात ओ सब नहि सुनि रहल छथि तऽ हमरा एक वीडियो क्लिप बना कऽ भेज दिअ, गुप्त रूपसँ हुनकर घर परिवार के नाम भेज दिअ, ओहि गाँव के नाम भेज दिअ। अहाँके शो नहि करब, बाँकी ओकर इलाज तऽ हम करबे करबै, लेकिन पूर्ण रूपसँ यदि अहाँ सचमे अहाँके बहिन हरेक साल अहाँके कलाई पर राखी बांधै है तो अहाँके बहिन के कसम है कि अपना माँ बहन बहु बेटी के लेल अश्लीलता के बहिष्कार करू और समर्थन करू। हमेशा हम साथ छी। बाकी भाई के जते भी देखा वाला दर्शकगण छी, खूब दूर दूर तक एहि वीडियो के शेयर करियो, काहे कि अहाँ के एक कमेंट, एक लाइक, एक शेयर भाई के बहुत बड़ा मनोबल बढ़ाई सकै छथिन। बाकी जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिली। जय बता दी हमरा साथ मिथिला जवान चला बहुत बढ़िया बात कहलथिन। अश्लीलता मिथिला में आबि गेल छलै, नया नया कलाकार किछो छलथिन और पुरना के अश्लीलता आनि देने छलथिन। दूर तोड़े में हिनको हाथ छनि, हमरो हाथ छनि, हम कहबनि दर्शको सब अपन हाथ देथिन तहन मिथिला के अश्लीलता जेतै। और वीडियो बढ़िया लागतै शेयर करब, पेज के फॉलो करब। धन्यवाद।